भैया माचिस ले हम पाई दो दवा आग लगा ला तू दे। चंदा केना नहीं देते रे, छूट देबे। मार चंदा। दोस्त कॉपी लगे कोचिंग जाए छी की? नहीं दोस्त, सरस्वती पूजा नजदीक है ना, तो चंदा उछलना जरूरी है, तो वही चंदा इकट्ठा कर रहे हैं। कहिया सरस्वती पूजा रे? कहिया है? नहीं जल्दी है, चल चल चल। हम सब भूले गेल छलियो, चल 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 चल। चाचा चंदा दहा। हां चंदा दहा, सरस्वती पूजा नजदीक है। खोखी करला से होता कि चंदा मांगबी? हां चाचा चंदा दियो। अच्छा तब बौआ एबरी कते के चंदा ले छी? ज्यादा नहीं लगल हन, 101 रुपया लगले हन। 101 रुपया लेबी रे? पिछला बेर तो 111 रुपया लेन छली। की हो रे? अच्छा जा देबा से हाथ दो तू। देखी बौआ 101 रुपया हमरा ला बहुते भ जाए, एहि दुआरे 111 रुपया देबो, बेसी नहीं हमरा से होते, तो कामो आर ला कै दिन से नहीं जा छियै। अले जो प्रसादी घर तक पहुंचा दी है। 11 रुपया के बुझू ना बुढ़वा के। एमते एमते आदमी आर दे ने पैसा, हमरा होते कनी ज्यादा पैसा, प्रसादी ते घर तक पहुंचा देला, तब दूरा तक पहुंचा देला। अरे चंदा नहीं दबा तू? अरे घर पर कोई न हो, आवे छो लोग के। जल्दी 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 चला चला। ए तू सब यहीं पर रुक, आवे छो चंदा लोग के, ठीक हो? आवे छो, घर पर कोई न हो, आवे छो। चलिए आओ। कखन से आवे यार? ये बाहर से आवे ना, तो पैसा गिने में टाइम लगते, बेसी पाई होते ना, बुझे नहीं छी तू, कनी इंतजार कर ना। हो भैया हमरा टांग दुखा गेल, कखनी से होते हो? टांग दुखा गेल? हां। एकरा कना पर चढ़ जोताबे, देखी कखनी आवे, बैठे दे कनी। रे एलो रे। ओह नो। रे कखनी से आवे रे, चल दूसरे घर में चल। रे ये तो भैया गद्दार निकल लो। चल जखोलिया घर में मांग ले। जखोलिया ना ओ रे चल रे चल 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 एबरे मांग ले ओकरा ना, चल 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 चल। भैया हो टांग। भौजी भैया घर पे नहीं है, बाद में आइएगा। देखियो ना भाभी घरे में हेते, भैया तो गमछा पहिरे, कोनो पेंट पहिरे जे उ पेंट में रखता। देखियो ना घरे में होते पेटी यार में, दियो ना दियो। देखियो पेटी यार में, देखियो देखियो खोल के पेटी। हां हां दियो। भागला बरहन चट्टा की बोरनिए से झाड़ते। ए छे दीजिए चंदा नहीं दबा छेदी भैया, सरस्वती पूजा आबि गेलै। चंदा? हां भूल आर गेल की? अगला बेर तू आगे आके रहै छल, सब कुछ करे छल, आइ बेर एकदम देख रहल छ शुष्क भ गेल। ए ऐसा तो कामो नहीं चलौ रे, रे जहर खाइला हमरा पैसा दे रे। की कहला? तो जहर खाइला पैसा नहीं हा, फांसी लगाला रे? फांसियो लगवेला रस्सी के जरूरत पड़े है, और रस्सी ला हमरा पैसा नहीं आ रे। रस्सी नहीं हा, आग लगा ला तो? आग तो लगा लेती हो, पेट्रोलो है घर में, लेकिन माचिस ला पाई नहीं रे, पाई नहीं रे। ओ भैया माचिस ले हम पाई दो दवा आग लगा ला तू दे। की हो रे? अब चस्ता करबे नहीं करबी, आ एली हम एते चंदा ले ले, अगर चंदा चल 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 चल। भैरा भैरा ए बरा चंदा दी जल्दी जल्दी, टाइम नहीं कर। आए के लंगा भ गेलै? अरे साला लंगा नहीं है कोई, चंदा दी चंदा। चंदा दे के बहिर जी चंदा। ओ चंदा ला चंदा ला ला चंदा बता हो रे बोले यार भाग। सरस्वती पूजा आबि गेलै, चंदा दही हमरा पूजा होता है आ प्रसादी खाइ ले इतना आबि जाइ छी से। आय कम सुना ए सरस्वती पूजा होय वाला है, चंदा दे। एक बार और भोगियो भैरा रे, तू जे चेक देने छली बजावे ला 5 लाख के, कैश करवा के लो आलियो। हो गया ओ नो 5 लाख रे, हमर पाय थोड़ी है, यारी बारी के पाय। आरी बारी का हां तो दो ये ओकरा। हां ठीक है, सारे बारे से लोन हो तोर पैसा। ठीक है। ओ नो सारा वाले चिंता कर, हमारे चंदा ले पैसा। चल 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 हां जा ओकरा देख, आरी बारी से लोन। आप जे इतना चंदा मांगबे ही ईमानदारी से तो कोई नहीं देबला। ईमानदारी से नहीं मांगे के है, आप रंगदारी से मांगे के है। तो जे तो बाइक वाला कुछो नहीं सुने के है, सीधा मार पीट के कालर उलर धो के सीधा चंदा उसूल नहीं दे तो तैयो छीन ले के है। पैसा नहीं होता तो पेट्रोल निकाल ले के है, लेकिन पैसा ले के है। बुझले? चल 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 उठा रे, उठा उठा रे। अरे अरे बा रुकना, पैसा पैसा दी। कथी के रे? सरस्वती पूजा है, दी चंदा। कथी के चंदा रे? सरस्वती पूजा के चंदा रे। हट रे, तोरा चंदा दे पड़तो। नहीं देबो रे। रे उठा के बैठा ता रे। चंदा केना नहीं देते रे, छोड़ देबे। मार चंदा चंदा दी। साला कहीं तो मर गए देबो। ओए ओए चल चंदा नहीं डाला, उतार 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 साला। ए साहब निकल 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 भाग यहाँ से, निकल मार। की हो रे? प्रणाम। कहली जे सरस्वती पूजा के चंदा देती तो बड निक रहत। की कहली? की कहली? चल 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 मालिक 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 हजार मालिक मालिक आराम से आराम से चंदा मंगवाबै छी। अगर से फाड़ देबो सार सार की कहै छी मार देतो। केस ले कोन गुंडा से पता नहीं हो, हम क्या द्वार नहीं बजे छली। उ कहां गेल रे? कोनो बाइक वाला आवे, कोनो अपाची वाला आवे, कोनो डिस्कवर वाला आवे, कोनो कार वाला आवे, सीधा पैसा छीन ले के है, सीधे घुसा दी है कौन। हां देबू में, हां देबू में कनी बचा के बोलिए ना नहीं कही। सीधे जे भी चेक कर लगी है, केकरो नहीं सुने के है, सीधे अपन अपन काम पर सब लग जो। हाथी लगा हाथी लगा। ये तो सोचे छीन छान करे के लो। रुक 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 चेक कर सब कुछ छीन। हां पकड़। कथी लिखल है पड़ता है मेरे ये I card? Doctor Sandeep लाठी वाला। सर सर भाई तू लोग क्या कर रहा है रे? सर सर ये तो फ्रैंक हो रहा था सर, फ्रैंक कर रहे थे। ये देखिए कैमरा। कहाँ कैमरा सर? कैमरा लगा है, आपको विश्वास नहीं होगा, वहाँ पे दूर में लगा है कैमरा। हम अभी लेके आते हैं। लेके आते हैं। हेलो दोस्तों, हेलो दोस्तों, आपको हम सबका वीडियो पसंद आए तो जरूर लाइक लाइक सब्सक्राइब कर देना। लाइक सब्सक्राइब जरूर। बच्चा को जो ही हो रहा है वही बोल रहा है, तो आप लोग लाइक सब्सक्राइब जरूर कीजिएगा और शेयर भी कीजिएगा।